बिना कोनो काम केने पैसा केना कमाओ? भैया हो हे कथू दादा गरीब के भला भय रे पापी पेट के सवाल छी कथू दादा। हमरा हम बहुते दिन से खाना नहीं सीखे ने, एहने 50 गो देते 100 गो देते, अट मजे मजे रहते हमर। तब अब हमहूँ भिखारिये बनबे। हे भगवान, भोर से एकोटा ग्राहक नहीं एले। केकरो पठा दिए दित हो, हमरो सबके पेट के भला भ जीती ने। ए भूख से बुझा गार फटी। केओ अबो नहीं करे छौ हमर से। आ गेलू जोगार। चल राजू, शुरू भ जो आब। स्टाइल है बाबू भैया राजू का स्टाइल। ये बाबूराव का स्टाइल है। एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी। नहीं नहीं, कथू ल ले छी, लकड़ी के टुकड़ा टुकड़ा सब। हाँ यो, बाजू ना। खाना पीना भ गेलै? हो भाई हो, हो भाई है, कनका हमर बात सुनाता। बोला ना। के हो? गर्लफ्रेंड हवा। ए हे। अच्छा हमर एक बात सुना ना हो। लाओ, हाँ रुकू 2 मिनट के बाद में फोन करी। नहीं नहीं, अखन फोन नहीं काटू। हम 3 दिन से खाना नहीं सीखे हमरा कुछ। हम कथी करियो? कनका सुना ना। हाँ बोला ना। हे गरीब दुखिया के भला भय तो हो भैया हो, एक रति सुना ना हमर बात। बोला तू कथी खाई छा? हम कहलियो हे हम बहुते दिन से कथू नहीं सीखे हो भैया, एक बार हमर बात सुनला कि गरीब के भला भय बोला ना तब। हे किनका मतलब किनका मनका हमरा मदद करी था। कौन मदद कर दी? अब किनका मनका रुपया हो तो हमरा दे नहीं दा। ये हमरा लपने नहीं तो हम तोरा लकत से। रुपया देखो ना कहूं जेबी ते में, हे जेबी। हे भैया हो, हे हमर बात सुना ना हो, हो देखो ना कहूं हो तो हे हे देखो ना हो कहूं होती ता 100 रुपया छली त। हे त हमरा उहे दने दा हो, त हमरा हो। ए गर्लफ्रेंड के रिचार्ज करा ले लिए। ये तो पुरान के कपड़ा पहन ले छी, लोग सब में तो देख लेत कहूं। जान लूटे तो लूटे, लेकिन गर्लफ्रेंड नहीं छूटे। हाँ बाबू फोन कहने छलियै ने नहीं काटले, हमर आईफोन के की भेलै? ए हाँ टेंशन केला लिसी, अगला महीना लाभ देबी ना आईफोन। आयो बाबू, अहाँ लग में आईफोन किनो के रुपया यै? अलहुआ होते तू ही तो भिखारी बना देली। ए बाप के 2-3 खटा खेती उहे बेच देबे। बाप के नाम साग बात, बेटा के नाम परोर। ये अहाँ लग हम इतनो नहीं कर सकै छी। बाबू I love you. भाग सार, एहन से बढ़िया त हम डूब के मर जा। सज के सवर के जब आवेलू ए गोरी, दिलवा में मनता बढ़ावेलू, राती में सपना तू अपना देखा के। अरे तोरी के जोगार आ गेलो, लेकिन मरनाइ कैंसिल। जल्दी जल्दी तैयारी भ जाइ छै। काहे तू जिया घबरावेलू, राजा खैल बिया तू मोटा जेबहो, खैब मेहरी के हाथे त मोटा जेबहो। हो भाई हो, हो भाई हो, किनका रुका दे। हे किनका किनका हम हम हमर बात सुना त, ई कथी हो? ई साइकिल हो। साइकिल एकदम भाग सार हमर। हे ओ नो, केला हमर साइकिल। रे भाई रे, किनका हमर बात सुना ना हो, सुना ना हो। कथी भेलो, कथी भेलो, कथी? हम कहै छी अहाँके फोन नहीं काटल, तैयो अहाँ बेरी बेरी फोन कर दै बात छी। सुना पहले। बोला ना। देखो हम कथी कहै छियो, गरीब गरीब मतलब बहुते आशीर्वाद देतो, एकरती हमरा किनका मदद कर दी जाता। हे हे सुना ना, भगवान भला करतो है। कथी कहै छै एहन बात? समझ रहे हो, समझ रहे हो आप? नहीं कहले भगवान आशीर्वाद देतो। आ भेलो कनी नीमन से बोला। हे हमरा जका गरीब आदमी के किनका मदद कर दीता, कुछ कुछ पैसा धका। बड़ी जोर से भूख लागल है, 25 दिन से कथू नहीं खाना। आयो हमरा त 3 दिन कनी छलो। आयो उ त 3 दिन कही हो। भारी मिस्टेक हो गया। नहीं नहीं नहीं, 30 दिन कहने छलियै ओकरा, आ ई किनका दिमाग सठिया गेलै भूखले के, ताहि दुआरे ओकर 25 दिन कहा गेलो। हे हम बहुते दिन से भूखल छी के। कुछ तो गड़बड़ है। आयो 2 दिन तक ले भूखले केना रहि गेलो? 30 दिन तक ला। ए हम की कहलियो, हम 25 दिन खाना नहीं खेली के आ हम पानि पी के जिंदा रहली 25 दिन। बुझलहो ने? एकदम सही कहला है। इहो बुद्धि से पैदले आदमी लगे। हाँ तो कुछ पैसा दने दाहो। आइ हो एते निमन दे हाथ हो, कमा के खैता तो भीख मंगे छो, निमन बात थोड़ी। ए हमरा पता छला कि तू हमरा भीख नहीं देबा, किनका देह हाथ देखऽ में नीक लगै छै, हम किनका हीरो जकाँ लगै छी से नहि, लेकिन हमरा बहुते भारी के प्रॉब्लम छै। की हमरा एते भारी के प्रॉब्लम छै? कथी कहियै? की कहियो, हम जे कहबो नहि तऽ तोरा आँखि से मतलब खून के आंसू गिरऽ लगतो। हम नहि, हम अपन एहि दुनू आँखि से नहि देख सकै छी, हम आन्हर छी, आन्हर। हम केना विश्वास कलियो कि तू आन्हर छा? हैं हमरा इहो बात पता छला था छो कि केओ हमरा बात पर विश्वास नहीं करते कि हम आन्हर छी, हम आन्हर छी कहि कऽ। एहि के हमरा खानदानी सबूत छै, हमर दादा के दादा आन्हर रहे, हमहूँ आन्हर छी। तोरा विश्वास नहीं हो छो ने? हम नहीं नहीं नहीं, नहीं। हमरा इहो पता छला कि केकरो विश्वास नहीं होती कि हम आन्हर छी। हमरा एखनो नहीं विश्वास हो कि तू आन्हर छा। हे उ करिकवा रंग के डीएनए साइकिल देखाई हो? हाँ देखाई है। आ हमरा नहीं देखाई छै, हम एते आन्हर छी। आ रुका रुका आरो विश्वास दिल बिछो। हे उ छोरा देखाई हो गर्लफ्रेंड साथे गप करी है? हाँ देखाई हो। हमरा नहीं देखाई थाछो, हम आन्हर छियै। पकड़ ले लियो। आइ हो तू तो आन्हर छो त ओकरा दुनू के केना बातचीत करी देख ले लो। देखो हम कथी कहलियो, हम आन्हर छी, हम बहिर थोड़ ना छे। हमरा सुनाई है कि ओया केओ बात कर रहल छले, हम अभी तो सुन लिए के दुन कहै छले मुआ मुआ, हमरा बड़ी नीक जगह सुना लगे। नहीं नहीं नहीं, हमरा अभी विश्वास नहीं हो। एहि बेर मूर्ख बनाइए देबे। देखा हम तोरा एहि बेर तोरा विश्वास नहीं। ई करिकवा रंग के चमड़ा के जैकेट तोरा देखाई हो नहीं? हां देखाई हो। हमरा नहीं देखाई था हो, हम आन्हर छियै। बुझा, अरे बाप रे। बुझाई एकरा विश्वास नहीं भेल। हाँ आब हम बुझि गेलियो। बाप रे, बुझाई नहीं भेल एकरा विश्वास। हाँ आब हम बुझि गेलियो कि तू आन्हर छा। हाँ हम कहलियो ने हम आन्हर छी, तोरा विश्वास भऽ गेलो। हे हो भैया हो, कनिका हमरा मतलब कुछ मुछ रुपया दऽ कऽ मदद कर हो, कनिके रुपया दऽ कऽ मदद कर हमरा। लेकिन हमरा लग कम रुपया नहीं, हमरा लग 1000 रुपया है। सही छो? हो भैया तोरा पता छो हम दोसर भिखमंगा सब जकाँ नहीं छियो कि हम ई रुपया नहीं लेब तो ई रुपया नहीं लेब, हमरा जे देबा नहीं हम से प्यार से राखि लै छी। के ई पैसा नहीं लाना। हे आई आई आन्हर के नहीं, तोरा पर आशीर्वाद रहतो सब दिन है। लेकिन ई तोर कपड़ा बहुते पुरान हो। ई कपड़ा की कहियो तोरा? दे दे अल्लाह के नाम पे दे दे रे। अरे साला के धक्का गेलो रे, ए भगवान तोरा भला करे। के छे निया ना? ए छे रे, 1 रुपया दे के सब चश्मा सब लगा भाग गेल। ए सारे के छे रे, हमर लगा भागले बन गरीब दुखिया जी बन भीखो मांगे वाला कपड़ा लगा भाग गेली। ए छोड़ एकरा छोड़, एको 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 गोली ना देबे तू सब, ए यो लगा भाग रे, छोड़ रे छोड़। के छे ओ ये के गरीब दुखिया के हो, के छोड़ दे ना हो। की कहियो भैया, 15 साल से पहिरै छियै एकेगो कपड़ा। ए ई तोहर करिकवा जे लेजर के जैकेट छौ ने से बड़ सुंदर छौ हो। हाँ बड़ सुंदर है। हाँ ई हमरा दने दा। ए तू लेबा? हाँ ठीक है हम दऽ दै छियै। ला नबके बुझाइ छौ। आए किन ले। हाँ हाँ पहिरा दा पहिरा दा। ए भगवान बहुते भला करतो तोरा के। ठीक है। हाँ हम जाइ छियो। बड़ नीक आन्हर छल यार, हमर 1000 रुपया लऽ लेलकै करके बाद। भारी मिस्टेक हो गया।